हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। आप श्री सदगुरुदेव के कृपा से भगवान श्री कली पावनावतार श्री कृष्ण चैतन्य महाप्रभु के कृपा से सब वैष्णव भक्तगण के साथ श्री गौर कथा, श्री गौर भागवत के कथा के गायन कीर्तन करै छी हम अहाँ। पुरुषोत्तम मास, पुरुषोत्तम मासमे श्री गौर कथाके गायन कऽ रहल छी। बड़ा सौभाग्य, बड़ा उत्तम सौभाग्य अछि हमरा अहाँके से एते आनन्ददायक शुभ कार्य कऽ रहल छी। भगवानके भजन कीर्तन, भगवानके नाम संकीर्तन आओर हिनकर लीला गुण कीर्तन से बढ़ि कऽ एहि संसारमे किछु नहि अछि, आओर हम अहाँ कऽ रहल छी सब। ई कतौ ने कतौ श्री गौर महाप्रभुके कृपा छै, ताहि दुआरे भगवान हमरा अहाँसँ कीर्तन भजन गायन करवा रहल छथि। गुरुदेवके कृपा छै, वैष्णव संतके कृपा छै, ताहि दुआरे ई सब सम्भव अछि, नहि तऽ ई सब सम्भव आइके समयमे नहि होइ छै। लेकिन कतौ ने कतौ अहाँ सब गोटे, हमरा अहाँ सब गोटेके श्री कली पावनावतार श्री कृष्ण चैतन्य प्रभु श्री महापरम दयाल महाविष्णु अवतार श्री अद्वैताचार्य प्रभु परम दयाल पतित पावन श्रीमन नित्यानंद प्रभु श्री गौर प्रिय गदाधर पंडित श्री भक्त वासादि वृंद सबके आशीर्वाद छनि। नवदीप परिकर, नवदीप लीला परिकर के, वृंदावन धाम, वृंदावन धाम लीला परिकर के सबके आशीर्वाद छनि, कृपा छनि, ताहि दुआरे हम अहाँ कथा के श्रवण गायन कऽ रहल छी। अहाँ सबके चरणों में दंडवत और सुंदर से प्रेम से कथा श्रवण करू। आइ की भेलै हन, महाप्रभु के महाप्रकाश लीला भऽ रहल छै। महाप्रकाश लीला जे भऽ रहल छै, पहिलैयो महाप्रकाश लीला भेल छनि, देखलियनि कि अगल बगलके लोक किछु बाजै छलखिन तऽ महाप्रभुके की भेलनि, नरसिंहावेश भऽ गेलनि। नरसिंहवेश जे आवास आवेश जे भऽ गेलनि तऽ एकदमसँ नरसिंह जेना गरजनाइ शुरू केलखिन, तऽ जे भी दुष्ट छल सब भागि गेल, सब दुष्ट भागि गेल डरक लेल हुनकर गर्जनाके। जेना ब्रजमे भगवान बाँसुरी बजेलखिन, बाँसुरी जे बजेलखिन तऽ सब गोपीके की भेलनि कि हमर नाम लऽ कऽ हमरा बजा रहल छथि। लेकिन जखन भगवान नरसिंह जेना गर्जना केलखिन महाप्रभु, तऽ सब दुष्टके भेलनि जेना लागि रहल अछि कि हमरा केओ खूंखार सिंह जे अछि हमरा ऊपर आक्रमण कऽ रहल अछि। सब डरि गेल, सब डरि कऽ दूर भऽ गेल ओहि जगहसँ। जेना लागै छलै कि हमरा ऊपर गर्जना कऽ रहल छी, तऽ ताहि दुआरे हम भागि गेलहुँ एतऽसँ। सब दुष्ट दूर भऽ गेल आओर भगवानके नाम संकीर्तनके प्रचार जे छै खूब तेजीसँ बढ़ि रहल अछि। भगवानके कीर्तन जे छै बड़ा अंतरंगा सेहो छै, अंतरंगा छै, यानि कि सब केओ नहि बुझि पाबै छै भगवानके कीर्तनके। केओ किछु बुझलक, केओ किछु बुझलक, लेकिन गुप्त रूपसँ भगवानके कीर्तन भऽ रहल छै। एक दिना की भेलै, श्रीवास पण्डितके सासू माँ जे छथिन, जाहि घरमे कीर्तन होइ छलनि ओहि घरमे चुपकेसँ एना कऽ नुका कऽ देख रहल छथिन। भगवानके कीर्तनमे मन नहि लागि रहल छनि, भगवानके भजनमे मन नहि लागि रहल छनि। तखन श्रीवास पण्डितसँ पुछलखिन से घरमे केओ अछि? तऽ श्रीवास पण्डितके नहि बुझल छलनि ई बात। तऽ वास पण्डित देखलखिन, कोना कोनामे खोजलथि तऽ बूढ़ी माता बैसल छथि, हिनका फेर निकाललथि। ओहि दिना की भेलै, पुत्र जे छल से शरीर पूर्ण कऽ लेलखिन। हुनकर बेटा श्रीवास पण्डितके बेटा जे छलनि हुनकर शरीर पूर्ण भऽ गेलनि, मतलब शरीर छोड़ि देलखिन। मालिनी देवी माताजी के कहूँ रहल जाय, माताजी तऽ एकदमसँ हाहाकार करऽ लगलथि। पिताके आत्मा छै कीर्तनमे छथिन, लेकिन आत्मा जे छै से कनि ने कनि गवाही दै छै जे किछु घटना बिहान। तऽ ओहि घरसँ कीर्तनके घरसँ निकलि कऽ देखैके लेल, तऽ देखै छथिन एना एना गप। लेकिन भक्त देखियौन, श्रीवास पंडित कहै छथिन से सुनू, अखन तऽ पुत्र खाली पूर्ण भेल हन, शरीरके पूर्ण भऽ गेलै हन, पुत्रके मृत्यु भेल हन, देहान्त भेल हन। अगर अहाँ सब जोर जोरसँ कानब खीजब आओर हमर महाप्रभुके कीर्तनमे यदि विघ्न हैत तऽ अहाँ अपन पतिके सेहो आइ खोइ देब, अहाँके पतिके मृत्यु सेहो भऽ जायत, यानी कि हमर मृत्यु सेहो भऽ जायत, हमहूँ जाकऽ गंगामे डुबकी लगाके मतलब अपन प्राण दऽ देब। ताहि दुआरे जामे तक कीर्तन भऽ रहल अछि, भगवानके नाम संकीर्तन भऽ रहल छै, तामे तक सब केओ मुँह बन्द कऽ कऽ राखू, से मुँह बन्द कऽ कऽ राखू। भगवानके भक्त छथिन, ओनाहिए भेल मालती देवी सब तऽ भगवानके भक्ते सब छथि। सब केओ मुँह बन्द केने छलथि, एक बेर नहि कननाइ खिजनाइ किछु नहि, भरि इच्छासँ कीर्तन भजन भऽ गेलनि, भगवानके नाम संकीर्तन भेलनि। तखन महाप्रभु जखन बाहर एलखिन, महाप्रभु जखन रूमसँ घरसँ बाहर आबै छथिन तऽ देखै छथिन जेनाकि मातल छायल छै घरमे। की भेल, की भेल, सब घर एना किया लागि रहल अछि अशान्त जेना? आखिर की कीर्तन भेल हन तखन घर अशान्त? ई तऽ बहुत पैघ बात, किछु तऽ गड़बड़ अछि। ताइ केओ एकटा भक्त महाप्रभुके केओ भक्त कहै छथिन, प्रभु श्रीवास जीके जे लड़का छनि हुनकर देहान्त भऽ गेलनि हन। श्रीवास जीके लड़का देहान्त भऽ गेलनि, ताहि दुआरे। अच्छा, महाप्रभु कहलकै, अच्छा श्रीवासके लड़का देहान्त भऽ गेलै, बजाउ श्रीवासके। श्रीवास की सुनि रहल छी हम? लेकिन कोनो बात नहि प्रभु, ओ तऽ मनुष्य छै, शरीरके एक दिन एक दिन जेना एनाइ छैहे। तऽ कहलखिन ओ तऽ ठीक छै, लेकिन कीर्तन समयमे एक बेर अहाँ कहितहुँ तऽ जे अहाँ घरमे एना मातल छायल छै। कहलखिन नहि नहि, ओहि लड़काके, हमर बालकके भाग्य देखियौ, कते सुन्दर भाग्य छै, से कीर्तन भऽ रहल छै, नाम संकीर्तन, आ नाम संकीर्तन के कऽ रहल छथिन? श्री महाप्रभु स्वयं श्री कृष्ण कऽ रहल छथिन नाम संकीर्तन। आ तखन ओहि बालक के शरीर जे छै प्राण, शरीर से प्राण निकलि गेलै, एहिसँ उत्तम आओर की हेतै? अहाँके लागैया कि उम्हर आम्हर भटकथिन? ओ तऽ साक्षात अहाँके तैयो देखै छथिन मालती देवीके माल कनि मन उदास छनि। आइ महाप्रभु अपन शक्तिके द्वारा, भगवान छथिन सर्व शक्तिके द्वारा, करुणा शक्तिके द्वारा कहियो ने बालकके जीवित केलखिन हन। बालकके जखन जीवित केलखिन तऽ कहै छथिन, अहाँ किया शरीर पूर्ण भऽ गेल, अहाँ किया माता पिताके छोड़ि कऽ जा रहल छियनि? एते पवित्र माता पिता, भक्त माता पिता छथि, महाप्रभु कहै छथिन ओहि बालकके, तखन अहाँ छोड़ि कऽ चलि जाइ छियै। तऽ कहलियै, कहै छथिन भगवान, हे महाप्रभु, अहीं द्वारा बनायल रीति छै, जकरा जते दिनके आयु छै ओते दिन रहतै, ओहिके बाद चलि जेथिन। आओर ई कहि रहल छथि कि हमर माता पिता छी, लेकिन हिनका पता हेतनि कि कते बेर हम हिनकर माता पिता बनल छियनि, कते बेर ई हमर माता पिता बनल छथि। कोनो जन्ममे ई हमर भाय छलथि, दोस्त छलथि, मित्र छलथि, अनेक तरहके रिश्ता हमरा हिनका छल शारीरिक। ई सब सिर्फ शारीरिक रिश्ता अछि, लौकिक रिश्ता अछि। अलौकिक रिश्ता के हमहूँ अहाँके चरणके दास छी, आओर ई सब जे छथि सेहो अहाँके चरणके दासे छथि। अलौकिक रिश्ता तऽ ई भेलै। लौकिक रिश्ता माय बाप भाय बहिन दुनियादारी भेलै, एहि रिश्तासँ की लेना देना? तऽ आइ श्री वास जीके मुख देखै छथिन महाप्रभु तऽ श्रीवासोके मुख पर कोनो उदासी नहि, मालिनी देवीके मुख देखै छथिन हुनको मन मुख पर कोनो उदासी नहि। ओ शरीर प्राण जे छै आत्मा, ओ बालक कहि रहल छथिन, प्रभु हमरा तऽ एहिसँ अहाँके नाम संकीर्तन हमरा कानमे गुजै छल, हमर प्राण छूटि रहल छल, हमरा तऽ अहाँके धाम प्राप्ति भेल हन, हम तऽ आब ओम्हर आम्हर कतहु नहि भटकि रहल छी, हम तऽ अहाँके धामसँ एखन हमरा बजेलहुँ हन तऽ हम एलहुँ हन। बड़ा सुन्दर उपदेश दऽ रहल छथिन मृत बालक ओ आत्मा। तऽ महाप्रभु श्रीवास पंडित सबसँ पूछै छथिन जे की कयल जाय, की सोचल जाय? तऽ कहलखिन नहि किछु नहि प्रभु, जा दियौन एहि बालकके, ई आत्माके जा दियौन अपन धाम, अहाँ अपना धाममे शरणागत शरण दियौन। मातो पिता ओहन हेबाक चाही। माता पिता कहलखिन ठीक छै, जा दियौ। महाप्रभु कहलखिन ठीक छै, अहाँ जाउ अपन धाम, जे अहाँके धाम भेटल हन ओहि धाम जाउ। महाप्रभु तऽ सबटा बुझिते रहै छथिन, बुझिते छथिन। फेर महाप्रभुके सुन्दरसँ की भेल हन, अभिषेक कयल गेल हन। अभिषेक जे होइया, अभिषेक कयल जाइया महाप्रभुके। अभिषेक होइत होइत सुबह भऽ जाइया। सुबहमे जते भी ग्रामीण छथि नवद्वीपके, बच्चासँ लऽ कऽ नमहर तक सब केओ मटका लऽ लऽ कऽ गंगा जीके जल आनै, गंगा जीके जल आनै छथि। आओर महाप्रभु जे छथिन हुनकर विष्णुके जे आसन छनि, सिंहासन, श्रीवास पंडितके आङ्गनमे ओहिपर बैसल छथिन, एकदमसँ ध्यान अवस्थामे छथिन, नारायण स्वरूपमे छथिन। आओर सब केओ मैया सब जल आनै छथि, गंगा जल आनै छथि। आओर गंगा जलके सुन्दरसँ की कयल जाइ छै, छानल जाइ छै सूती कपड़ा, सफेद सूती कपड़ामे, धोती जे कपड़ा होइया ओहिमे छानल जाइ छै। छानि कऽ ओहिमे की मिलायल जाइ छै, कर्पूर मिलायल जाइ छै, चन्दन मिलायल जाइ छै, सुगन्धित पुष्प मिलायल जाइ छै, गुलाब जल मिलायल जाइ छै, से कनि गमक एतै, गन्ध युक्त पदार्थ मिलायल जाइ छै। बड़ा सुन्दरसँ भगवानके अभिषेक भऽ रहल अछि। सब केओ नित्यानंद प्रभु, अद्वैत अद्वैताचार्य प्रभु, सब केओ भगवान के अभिषेक कर रहल छनि बड़ा आनंद से। भगवान ध्यान मग्न छथिन, लोटा के लोटा, मटका के मटका जल ढारि रहल छनि। सब केओ आनंद के में झूमि रहल छथि जोर जोर से, हरि बोल हरि बोल, हरि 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 बोल, हरि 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 बोल, हरि बोल हरि बोल हरि हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि हरि बोल। खूब जोर जोरसँ आइ आवाज भऽ रहल अछि। केओ शंख बजा रहल छथि, केओ हुलु लुलु ध्वनि कऽ रहल छथि, केओ अनेक तरहके कीर्तन भजन कऽ रहल छथि, केओ जोर जोरसँ करताल बजा रहल छथि, मृदङ्ग बजा रहल छथि, नाचि रहल छथि, गाबि रहल छथि, झूमि रहल छथि आओर भगवानके अभिषेक भऽ रहल छै। जखन भगवानके अभिषेक भेलनि तऽ श्री श्रीवास पंडित की केलखिन तऽ सुन्दर सूती कपड़ा आनि कऽ श्री नित्यानंद प्रभुके हाथमे देलखिन हन। नित्यानंद प्रभु की करै छथिन, सुन्दरसँ भगवानके शरीरके अंगके सुन्दरसँ पोछै छथिन, पोछि दै छथिन, हर तरहसँ अंग सबके पोछि दै छथिन। श्री अद्वैताचार्य प्रभु आबै छथिन नवका वस्त्र लऽ कऽ, श्री सीता ठाकुरानी देने रहै छनि। तऽ श्री अद्वैताचार्य श्री गदाधर पंडित की करै छथिन, सुन्दरसँ वस्त्र पहिरै छथिन, पहिराबै छथिन। और सुन्दरसँ वस्त्र के पहिरा कऽ श्री गदाधर अद्वैताचार्य प्रभु सुन्दरसँ वस्त्र पहिरा दै छथिन। और गदाधर प्रभु की करै छथिन, सुन्दरसँ चन्दन करै छथिन, श्रृंगार कऽ रहल छथिन भगवानके, आनन्दमय श्रृंगार। एहन श्रृंगार बुझियौ कि हमरा अहाँ से सम्भवे नहि छै। स्वयं राधा रानी अपन कृष्णके श्रृंगार करै छथिन तऽ बुझियौ केहन श्रृंगार हेतै। तऽ बड़ा सुन्दरसँ श्रृंगार कऽ रहल छथिन। श्रृंगार केलाके बाद श्रीवासादि जे छथि, श्रीवास दौड़ कऽ पुष्प जते छल पूरा गाँवके पुष्पके इकट्ठा केलथि हन फूल। आ ओहिके बाद फूलके माला बना कऽ सुन्दर वनमाला भगवानके पहिरेलथि हन, गर्दनसँ लऽ कऽ ठेहुन तक। भगवानके माला जे होइ छै गर्दनसँ ठेहुन तक पहिरै छथिन भगवान। और सुन्दर माला, ओ माला जे होइ छै एकदमसँ सुगन्धित सुगन्ध फैला रहल छथि, जेनाकि लागै छै कि पूरा नदियामे ने सुगन्ध कि केओ आबि कऽ परफ्यूम छीट देलकै हन। भगवानके शरीरमे जे हवा लागि रहल छनि, ठण्ड ठण्ड मुस्कान भऽ रहल, मतलब हवा जे लागि रहल छनि ठण्ड ठण्ड, ओहिपर भगवानके मुस्कान आओर खिल रहल छनि। ओ सुन्दर काजल लगायल छनि, सुन्दर चन्दन लगायल छनि, कानमे, नाकमे, हाथमे ओ पूरा श्रृंगार कयल छनि। देख कऽ सब केओ आश्चर्य लागि जाइ छनि। सची मैया सेहो छथिन आङ्गनमे, हुनको देख कऽ बड़ा आश्चर्य लागि गेल हमर पुत्रके एते श्रृंगार भऽ रहल छै। ओ तऽ पुत्र बुझै छथिन, बाँकी सब केओ तऽ भगवान बुझै छथिन। आइ विष्णुप्रिया अपना घर पर छथिन, लेकिन आइ हुनका रहल नहि होइ छनि, होइ छनि कखन हम भागि जाय। लेकिन बहु छथिन घरके, तऽ केना घरसँ बाहर निकलथिन। तऽ महाप्रभु की केलखिन हन, महाप्रभु स्वयं एहन हुनका दृष्टि, ओ तऽ सत्यभामे छथिन, स्वयं विष्णुप्रिया छथिन, हुनका एहन दृष्टि भगवान प्रदान केलखिन हन कि ओतहिएसँ ओ अपना घरेसँ हरेक चीज देख रहल छथिन, केना जेनाकि हम अहाँ सामनेमे बैस कऽ देख रहल छियनि। तखन की भेलै श्रृंगार सब भऽ गेलनि आब सब केओ स्तुति केनाइ शुरू केलखिन स्तुति केनाइ शुरू केलखिन स्तुति सबसे शुरू केलखिन बड़ा आनन्दसँ सबके स्तुति कऽ रहल छथिन लेकिन ओहिठिना स्त्री पक्ष जते भी छल मैया सब जे छल मैया सबके मुँह मनमे एलनि ओह ई पुरुष वर्ग जे छथि आगे ठाढ़ छथि एहिसँ हमरा दिक्कत भऽ रहल यऽ नीक जेना हम देख नहि पाबै छी पुरुष सब आगे ठाढ़ छथि तऽ हम देख नहि पाबि रहल छी आइ महाप्रभुके मनक महाप्रभु तऽ बुझिए गेलखिन मनक बात भैया सबके मनक बात तखन महाप्रभु की गेलखिन श्रीवास जीके बजेलखिन श्रीवास जी अहाँ सब कनि आब पीछे चलि जइयौ आ मैया सबके आगे आबऽ दियौन तऽ श्रीवास जी सब मैया सबके आगे गेलखिन हन आ अपने सब पुरुषगण पीछे भेलखिन हन ओहिमे एकटा सब मैयामे एकटा मैया छलनि श्रीवास पण्डितके आङ्गनके सेविका छलै नौकरानी छलखिन जे घर दुआरिसँ पोछा पोछी करै छलखिन आइ सबसँ पहिले उएह घरके पोछने छलखिन उएह पर सिंहासन राखल गेल छै महाप्रभु आइ बैसल छथिन तऽ ओकर नाम छलै ओ मैयाके की दुखी राम दुखनी दुखनी राम एहने सन नाम छलै तऽ दुखनी नाम जे छलै तऽ महाप्रभु आइ की केलखिन हन ओकर सुखी राम नाम कऽ देलखिन हन सुखी राम सुखनी राम यानी कि दुखी सब कहै छलनि तऽ आइ महाप्रभु ओकरा सुखी राम कहि देलखिन किया तऽ ओ सिंहासनके पोछा सबसँ पहिले साफ सुथरा वएह केलखिन हन ताहि दुआरे जे सेवामे ज्यादा करैया भजन जे करैया भजनसँ ज्यादा महत्व सेवाके छै भण्डारा करू बर्तन धोउ घर साफ करू भगवानके लेल पुष्प तोड़ू भगवानके जते भी बर्तन सब अछि पार्षद सब ओकरा मार्जन करू ई सब जे देखै छियै ई बर्तन ई सब जे देखै छियै ने ई भेल घंटी भेल आसन भेल सिंहासन भेल ई सबके साफ सुथरा केनाइ बहुत पैघ बात साफ सुथरा केनाइ बहुत पैघ आ ई सब के छथिन जानै छियै ई सब स्वयं नित्यानंद प्रभु छथिन बलराम जी छथिन स्वयं बलराम जी छथिन एक दिन की भेलै भगवानके नहीं अभिषेक सब भऽ रहल छलनि दोसर दिनके बात छै अभिषेक सब भऽ रहल छनि आब एहिठुना तऽ नहि तऽ शंख अछि नहि तऽ मतलब घंटी अछि नहि तऽ किछु की कयल जाय तऽ नित्यानंद प्रभु तुरंत तुरंत क्षण भरिमे शंख बनि गेलखिन एक अंगसँ घंटी बनि गेलखिन पात्र बनि गेलखिन अलग अलग पार्षद बनि कऽ सिंहासन भऽ गेलखिन आ स्वयं हुनका अभिषेक कऽ रहल छथिन सबटा नित्यानंद प्रभु छी ताहि दुआरे नीचा नहि राखल जाइए कोनो भी चीजके पूजा करैसँ पहिले सबमे चन्दन लगायल जाइए शंखमे घंटीमे लोटामे हरेक चीज सिंहासनमे चन्दन लगायल जाइए पूजा जखन भऽ जाइए तऽ देखै छियै ने भगवानके आरती करैके टाइममे फेर ई पार्षदो सबके आरती कयल जाइ छै ओहिके बाद देखै छियै सब मस्त मजनी मंजरीगण जे छनि हुनकर सहेली दासी सब सामनेमे ठाढ़ रहै छनि तऽ हमरा अहाँके कखनो आरती जे छै ने कनि साइड भऽ कऽ करबाक चाही सिमरियोमे ई बात कहने छलहुँ ने कखनो भी आरती सब जे छै बीचमे ठाढ़ भऽ कऽ नहि कनि साइड भऽ कऽ किया तऽ मंजरीगण समस्त छनि तखन फेर भगवानके आरती कऽ कऽ समस्त मंजरीके आरती दियौन एना कऽ आरती करियौन हुनकर पार्षदके आरती करियौन तखन उसगेर कऽ प्रणाम कऽ कऽ तखन हम अहाँ आरतीके लियौ बड़ा नियम छै सुन्दर सुन्दर छोट छोट नियम छै ई सब जे करबै तऽ बड़ा आनन्द आयत महाप्रभुके अभिषेक भेलनि बड़ा सुन्दरसँ गौर अङ्गसँ खिलित छथिन कहल जाइ छै गौर को देखो हृदय से मधु अंग अंग मनोहर रूप करुणा माधुर्य ऐश्वर्य से दिखे राधा का स्वरूप उएह समयमे जखन सभकिछु भऽ गेलनि अभिषेक सब बढ़िआँ जेना सुन्दरसँ सभकिछु भऽ गेलनि भगवान तऽ भावावेशमे छलखिन ओहिके बाद एक एकटा पर कृपा केनाइ शुरू केलखिन हन एक एकटाके ऊपर सबके बजेने जाउ बजेने गेलखिन बजेने गेलखिन हन बजेने गेलखिन हन आ सब पर कृपा गेलखिन हन कृपा जे केलखिन हन एकटा जगदानन्द कऽ कऽ पण्डित छलखिन जगदानन्द या दामोदर मतलब दुनूमे से नाम कन्फ्यूजन भऽ गेल जगदेनन्द जगदानन्द जे छलखिन तऽ सबके भगवान एक एक कऽ कऽ बजेलखिन हन सबके आशीर्वाद देलखिन हन कि जो तोहर कल्याण हो कल्याण हो कल्याण हो लेकिन जगदानन्द पण्डितके ने भगवान नहि बजेलखिन जगदानन्द पण्डितके भगवान नहि बजेलखिन तऽ सबके कहलखिन श्रीवास पण्डितके कहलखिन कनि पुछियौन जे हमरा किया नहि बजेलथि भगवान हमरा पर कृपा किया नहि केलथि तऽ कहै छथिन से ओकरा पर कृपा नहि हेतै किया नहि हेतै प्रभु ओ तऽ बड़ा बेचैन अछि नहि नहि ओकरा पर कृपा नहि हेतै तखन फेर श्रीवास पण्डितके भेजलखिन से प्रभुसँ पुछियौन कि एखन कृपा नहि हेतै कि कोनो जन्ममे कृपा हेतै हमरा पर महाप्रभु कहै छथिन जब सौ जन्म कहियो सौ जन्मके बाद कृपा हेतै सौ जन्मके बाद कृपा हेतै तऽ सौ जन्मके बाद जे कृपा हेतै तऽ खूब झूमऽ लगलथि खूब नाचऽ लगलथि खूब गाबऽ लगलथि अच्छा आखिर सौ जन्मके बादो तऽ कमसँ कम हमरा उद्धार तऽ हैत भगवानके घर तऽ हम पहुँचब हमरा पर भगवानके कृपा तऽ भेलनि कि सौ जन्मके बादे सौ जन्म जीबैमे कते टाइम लागत मच्छर बनब तऽ एक दिनमे कुत्ता बिलाइ बनब कखन कोन बनब कीड़ा बनब तऽ एक घण्टामे सौ जन्म तऽ यूँ ही हमरा खतम भऽ जायत महाप्रभु कमसँ कम सौ जन्मके बाद तऽ हमरा पर कृपा करता आ खूब नाचि रहल छथि झूमि रहल छथि महाप्रभुके नहि रहल गेलनि महाप्रभु आबि कऽ एनाकऽ जोरसँ गला पकड़ि लै छथिन जोर जोरसँ आलिङ्गन करै छथिन कहै छथिन जो कृपा भऽ गेलौ महाप्रभु क्षण भरिमे कृपा करै छथिन क्षण भरिमे महाप्रभु एहन दयालु जे छनि से संसारमे संसारमे कहियौन कि केओ एहन नहि कोनो भगवान नहि छथिन एहन केओ नहि छथिन कोनो देवता नहि छथिन भगवान तऽ स्वयं छथिन तऽ महाप्रभु तुरन्त कृपा करै छथिन तुरन्त कृपा करै छथिन एहन कृपा जे छनि से कतहु नहि होइ छै आओर की भेल ओतबे कालमे सची मैया आबि गेलथि तऽ महाप्रभुके सब कहलखिन प्रभु हम सची मैया पर कनि कृपा कऽ दियौन कहलखिन नहि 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 सची मैया पर कृपा नहि हेतै तऽ सची मैया पर किया नहि कृपा हेतै मैया प्रभु ई तऽ जग जननी छियै अहाँके मैया छियै तऽ यानी कि जगतके मैया छियै तखन अहाँ कृपा केना नहि करबै तऽ कहलखिन हन एकरा वैष्णव अपराध छै किया वैष्णव अपराध तऽ हिनका अद्वैताचार्य पर वैष्णव अपराध छै अद्वैताचार्यके मनमे ई सोचै छलखिन से हमर बेटा जखन विश्वरूप घरसँ बाहर सन्यासके लेल निकलि गेल तऽ हमर बेटाके बुद्धि इएह भ्रष्ट कऽ देलथि आओर निमाई जखन हम पूरा कीर्तन भजनके नाम संकीर्तनके प्रचार प्रसारमे लागल छलहुँ ज्यादातर घरपर नहि जा पाबै छलहुँ तखनो मैयाके मनमे आयल छलनि से अद्वैताचार्य जे छै से हमर सन्तानके छोटको बेटाके पता नहि बाबाजी बना देत तऽ हुनका अपराध लागि गेलनि तऽ कहियो हुनका अद्वैताचार्य प्रभुके चरणमे गिरेलऽ तऽ सची मैया अद्वैताचार्यके प्रभुके शरणमे गिरलखिन हन तऽ कहलखिन अद्वैताचार्य तऽ विद्वान छलखिन पंडित छलखिन भगवानके भक्त छलखिन महाविष्णुके श्याम सदाशिवके अवतार छथिन कहलखिन हे जगत जननी अहाँ हमरा किया खसि रहल छी हमरा पैर पर अहाँ तऽ जगतके जननी छी अहाँ तऽ हमर मैया छी मैया कहूँ पुत्रके संतानके पैर पर खसले हन तखन कहै छथिन कोनो गलती नहि कोनो दुनियादारी नहि सब क्षमाए क्षमा छै महाप्रभुके अद्वैताचार्य प्रभु इशारा केलखिन प्रभु हमर मैया पर कृपा करू तऽ आइ महाप्रभु फेरसँ हुनका हुनको पर कृपा कृपा केलखिन बड़ा आनन्दमे जोर जोरसँ नाम संकीर्तन होइया आब हरिदास ठाकुर जी महाराजके बजाबै छथिन हरिदास ठाकुर जी पर कृपा केलखिन कहै छथिन हरिदास हमर पीछे आबि कऽ हमरा पीठ देखू अहाँके जे यवन सब चाबुकसँ मारै छल ओहिके दर्द हम हमरा निशान जे अछि हमरा पीठ पर अछि श्रीवास पंडित पीछेसँ देखै छथिन सहीमे पूरा चाबुकके चिन्ह जे छनि महाप्रभुके पूरा पीठ पर एनाहिए दाग छनि कहलखिन याद करू श्री हरिदास ठाकुर जे छथिन से ब्रह्मा जीके अवतार छथिन आओर प्रहलाद जीके अंश छथिन प्रहलाद जी ब्रह्मा जी शनकादिक अंश छथिन हरिदास ठाकुर जी ताहि दुआरे हिनका नामाचार्य कहल गेल हन नामके आचार्य 3 लाख मंत्र डेली दीक्षा जप करै छथिन हरिदास ठाकुर जी महाराज की भेलै ई तऽ जन्म तऽ लेलखिन हमर यवनमे मुस्लिम घरमे जन्म लेलखिन लेकिन ओ मुस्लिम घरक भोजन नहि पेलखिन कहियो मुस्लिम घरके भोजन नहि पेलखिन ओ केओ नहि किछु खा पी रहल छलखिन जखन जन्म लेलखिन दूधो नहि माँके दूधो नहि पीलखिन ओ अपन माँके दूध नहि पीलखिन किछु नहि खेलखिन तऽ उएह समयमे एकटा फकीर आबि गेल या एकटा पण्डित आबि गेलथि तऽ पण्डितसँ पुछलखिन कहलखिन अहाँ घरके किछु बालक नहि खेता, एगो काज करू, अहाँके 5 घर छोड़ि कऽ ओहिठुना एकटा ब्राह्मणके घर छै, हुनकर घरक अहाँ खुअइयौन, हुनकर घरक दूध पियौन। एहन भेल कि हुनका लग गौ माता छलथि, गौ माताके दूध पिनाइ हिनका पियलथि कि दूध पिनाइ शुरू कऽ देलखिन। लेकिन समयके साथ हुनकर माता पिता जे छलनि से शरीर पूर्ण भऽ गेलनि कोनो एक्सीडेंटमे। तऽ ओ ब्राह्मण ब्राह्मण जे छलखिन, ब्राह्मण ब्राह्मणी, उएह हिनकर पालन पोषण केने छनि। सभटा भगवानके गुण छनि। लेकिन जखन नमहर भेलखिन तऽ सबके पता छै ई तऽ मुस्लिम यवन घरमे जन्म लेने छथिन। तऽ ओहि टाइमके जे राजा छल हुसैन शाह, ओ कहि रहल छथि कि अहाँ अहाँ जे छी से अहाँ यवन छी, मुसलमान छी, तखन अहाँ हिन्दूके हिन्दूके भगवानक देवी देवताके नाम किया लै छी? हिन्दूके भगवानक नाम अहाँ किया लऽ रहल छी? अहाँ अपन धर्ममे आबि जाउ। तऽ कहै छथिन हम अपन धर्ममे नहि आयब, हम भगवानके नाम लेबे करब। तऽ अपन सेना सबके कहै छथिन से जाउ, एकरा जे छै 22 बाजारमे पहिले की छलै, चाबुकसँ मारैत मारैत बाजारमे घुमा घुमा कऽ मारैत मारैत मृत्युदंड देल जाइ छलै। आसानसँ नहि फाँसी लगायल जाइ छलै, चाबुकसँ मारैत मारैत, कड़ीवला चाबुक छलै, ओहिसँ मारैत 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 दंड देल जाइ छलै। आ ओ एक बाजारसँ दू बाजार जाइत जाइत ने मरि जाइ छलै। तऽ हिनका 22 बाजार मारलखिन, 22 बाजार तक मारैत गेलखिन। मारै छलखिन ई हरी बोल, मारै छलखिन हरी बोल, आ चाबुक मारै छलखिन हरी बोल, जोर जोरसँ हरी बोल हरी बोल करै छलखिन। एक बाजार, दू बाजार, तीन बाजार, सोचियौ एक बाजार होइ छै एतऽ तऽ दोसर बाजार कतऽ हेतै? ओतऽसँ ओतऽ तक मारैत मारैत 22 बाजार घुमेलखिन, तैयो ई नहि मरलखिन। पूरा शरीरसँ लहू लहान भऽ गेलनि। चोट तऽ महाप्रभुके लागै छलनि, चोट तऽ महाप्रभुके लागै छलनि। तखन धीरे धीरे 22 बाजारमे नहि मरलखिन, नहि शरीर छुटलनि। तखन एकटा जे छलै यवन, ओ पूछै छथिन प्रभु कहू अहाँके शरीर केना छुटतै, अहाँके प्राण केना छूटत? यदि हम अहाँके मारने बिना हम अपन राजाके पास जायब, राजमे जायब, तऽ हमर राजा हमरा बलि दऽ देत, हमरा मारि देत। तऽ अहाँके शरीर छुटनाइ बहुत जरूरी छै। तऽ बोलखिन अच्छा ई बात छै, तऽ ठीक छै, यदि इएह बात छै तऽ हैया लिअ। ध्यान गेलखिन, ध्यानमे मस्त भऽ गेलखिन, ध्यानमे मग्न भऽ गेलखिन, क्षण भरिमे हुनकर शरीर छुटि गेलनि। कहलखिन हरिदास ठाकुर जी। हँ, आब कहलखिन जते भी यवन छलखिन, कहलखिन एकरा ने दफना नहि, एकरा दफनेनाइ नहि छौ, दफना देबहीन तखन तऽ जन्नत चलि जेतौ। एकरा अग्नियो नहि दे, अग्नि देबहीन जिन्दगी भरि राम कृष्ण राम कृष्ण केलक हन तऽ एकरा मोक्ष भऽ जेतै। एकरा एहन काज कर, एकरा गंगामे फेंक दे, एहि नदीमे फेंक दे। ओकरा तऽ आओर उत्तम छलै भेनाइ, तऽ गंगामे फेंक देलखिन। ई मृत्यु थोड़ी ने भेल छलखिन, तऽ समाधिस्थ छलखिन, समाधिमे छलखिन। धीरे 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 ओ जे जे अथीमे फेकने छलखिन, धीरे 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 कात लागि गेलै। एहि भागसँ एहि भाग फेकलखिन तऽ ओहि गंगाके ओहि भाग चलि गेलखिन। आ मछुआरा सब भोरे भोरे जखन माछ मारै लए आयल, जाल सब फेकलक, तऽ ओहिमे बहुत बढ़िआँ ई निकललथि हिनकर अपन बॉक्समे। तखन हिनका निकालल गेल, देखै छथि ई तऽ साक्षात हरिदास ठाकुर जी महाराज छी। हिनका के नहि पहचानै छनि? हमर अद्वैताचार्य अमर श्री हरिदास ठाकुर जीके सब पहचानै छलथि, सब पहचानै छलथि, पूरा संसारमे हिनकर नाम छलनि। तखन हरिदास ठाकुर जी अयलथि आओर अद्वैताचार्य प्रभुसँ मिललथि। तखन गंगाके एक किनार श्री हरिदास ठाकुर जी भजन करै छलखिन और एक किनार श्री अद्वैताचार्य प्रभु शालिग्राम के तुलसी दल चढ़ा कऽ गंगा स्नान, गंगा से अभिषेक करै छलखिन। तखने जाके महाप्रभु एलखिन। तऽ सिर्फ अहाँ नामेटा जपै छियै तऽ ठीक छै, उत्तम छै, लेकिन नाम जपैके साथ साथ भगवानके विग्रह सेवा सेहो जरूर करबाक चाही। आ सिर्फ विग्रहे सेवामे भरि दिन लागल छियै आ नाम सेवा नहि कऽ रहल छियै तऽ सेहो नहि हैत। तऽ विग्रह सेवाके सुन्दरसँ श्रृंगार करैत नामो सेवा करऽ पड़त, कम्बाइन दुनू चीजके लऽ कऽ, तखन तऽ अहाँके प्रेम बढ़त। आब कथा कीर्तन से नहि सुनबै, कथा जे नहि सुनबै तऽ अहाँके कतऽ पता चलत जे महाप्रभु के छथिन? केना पता चलत जे कृष्ण की की लीला केलखिन? नहि पता चलत। तऽ कथा श्रवण केनाइ, गायन केनाइ सेहो बहुत जरूरी छै, नाम संकीर्तन केनाइ सेहो बहुत जरूरी छै, भगवानके विग्रह पर सेवा केनाइ, चन्दन लगेनाइ, वस्त्र पहिरनाइ, सुबह शाम हुनकर प्रसादी पबेनाइ, आरती केनाइ सेहो बहुत जरूरी छै। तखन तऽ धीरे धीरे अहाँके मन खुश हैत कि हम जीवनमे किछु कऽ रहल छी। नामे जाप करबै भोर साँझ तऽ मोन कनि उगि जाइ छै। एहि दुआरे हर चीज जेबा जरूरी छै। हुनकर लीला गायन जरूरी छै, हुनकर नाम कीर्तन जरूरी छै, हुनकर विग्रह सेवा जरूरी छै। ई तीन गो चीज सेवा तऽ छैहे, खास कऽ कऽ श्रवणम, कीर्तनम आओर विग्रह सेवा अर्चनम, तीन गो जरूरी छै। तऽ जीवन जे छै अहाँके धन्य धन्य भऽ जायत। तऽ की भेलै, एक दिना एहिठुना हरिदास ठाकुर जी अद्वैताचार्य आबैसँ पहिलहे की भेलनि, एक बेर ओहि टाइममे श्री रामचंद्र खान कऽ कऽ ने ओतुका राजा छल। तऽ रामचंद्र खान जे छलै से एकटा वेश्याके भेजलखिन, छलखिन हिन्दुए, वैश्याके भेजलखिन हन। वैश्याके भेजलखिन से जाउ अहाँ हरिदास ठाकुरके ओ जे भजन कऽ रहल यऽ ओहि भजनके ने अहाँ समाप्त करू, ओकरा ने वैश्यावृत्ति पर मतलब ओकर मन भटका दियौ। तऽ वैश्या कहलखिन तऽ हमरा 2 मिनटके खेल अछि। कहलखिन 2 मिनट नहि, अहाँके हम 3-2 दिन टाइम दै छी। 2 दिनके टाइम देलहुँ, 2 मिनट नहि, 2 दिनके टाइम देलहुँ। कहलखिन ठीक छै। वैश्या आय नवयुवक एकदमसँ 16-17 सालके लड़की, खूबसूरत रूपमे श्रृंगार सलोह श्रृंगार कऽ के आयल महाप्रभुके सामने। कहै छथि महाप्रभु हरिदास ठाकुर जीके सामने, हरिदास ठाकुर जीके कहै छथिन अहाँ सङ्ग हम उठऽ बैसऽ चाहै छी, सम्बन्ध बनाबऽ चाहै छी। तऽ कहै छथिन ठीक छै, अहाँके सएह इच्छा अछि सएह हेतै, लेकिन हम किछु भजन पर छी, हमर मंत्र हुअ दिअ पूरा आ ओहिके बाद अहाँके जे इच्छा हुए से अहाँ करू। वैश्या कहलकै यदि हमरा संगे अहाँ सम्बन्ध नहि बनायब तऽ अहाँके मारि देब। कहलखिन अहाँके जे इच्छा हुए से अहाँ करब, बस हमर ई मंत्र पूरा हुअ दिअ। वैश्याके तऽ जागैके आदत नहि हिनका, भजनानन्दीके तऽ रातिके भजन होइ छै। ई मन्त्रपर छथि, भजन कऽ रहल छथि, वैश्या जे छै से बगलमे बैसल छै इन्तजारमे। 1 घण्टा, 2 घण्टा, 3 घण्टा, 12, 1, 2 बाजि गेलै, सुति रहलै वैश्या, नींद पड़ि गेलै, सुति रहलै। फेर हरिदास ठाकुर जी महाराज 2 बजे रातिमे उठि कऽ नहा सोना कऽ हुनका आङनमे तुलसी छलनि, तुलसी जीके सुन्दरसँ श्रृंगार कऽ कऽ फेर भजनपर बैसि गेलथि। फेर ई भोरमे जे वैश्या उठल तऽ कहैया भाइ अहाँ भरि राति भजने करै छी? तऽ कहलखिन नहि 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 नहि, हम तऽ नहेलहुँ सुनेलहुँ, तुलसी आङन आङन निपलहुँ हन, तुलसी जीके निपलहुँ हन, जल फूल कऽ कऽ या फेर एखन बैसलहुँ हन भजनपर। तऽ कहलखिन रातिमे हमरा उठेलहुँ किया नहि? कहलखिन रातिमे तऽ अहाँ सुति रहलियै तऽ हम अहाँके की उठायब। कहलखिन अच्छा ठीक छै, आइ राति फेर हम आयब। कहलखिन ठीक छै आउ। फेर टाइमपर 8 बजलनि, आबि गेलखिन। कहलखिन बस वएह कनिए मंत्र छै। आइ फेर ई कोशिश केलथि जागैके, जागल छथि। फेर कनी कालके बाद वैश्याके नींद आबि गेलै। ओ जे वैश्याके नींद लागि गेलै, सुति रहल। महा श्री हरिदास ठाकुर जी महाराज फेर बड़ा आनन्दसँ अपन कीर्तन भजनके विश्राम कऽ कऽ नहा सुना कऽ तुलसी सबके भेलनि। फेर कहै छथिन फेर की? कहलखिन हैया अहाँ सुति रहलियै। कहलखिन हँ गलती तऽ हमरे कि हम सुति रहै छी। ठीक छै, फेर आइ राति आयब हम। एहि 2 दिनके मन्त्रके प्रभाव ताहि दुआरे कहल जाइ छै नाम संकीर्तनम, यानी कि नाम संकीर्तन जे छै ने जोर जोरसँ कयल जाइ छै ताकि अगल बगल जे भी पशु पक्षी हुए, जीव जन्तु हुए, सबके उद्धार भऽ जेतै। कीड़ा मकोड़ा चलि रहल छै, मच्छर मच्छर चलि रहल छै, जे भी सुनतै उद्धार भऽ जेतै। ताहि दुआरे नाम संकीर्तन जोरसँ। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। जय जय श्री राधे श्याम निताई गौर हरि बोल। श्री माधव। एहि तेसर दिन से ई वेश्या फेर से आयल हन श्री हरिदास ठाकुर जी महाराज लग। तऽ एहि बेर की केलक हन, अबिते देरी दूरेसँ हुनका शरणमे, हुनका चरण पर खसल ओ वेश्या। कहलथि प्रभु हे भगवान, अहाँ जे छै साक्षात भगवान छी, अहाँ हमर बुद्धि बदलि देलहुँ हन। कन्ना ई जे कीर्तन करै छथिन से एकरा कानमे जे जा रहल छै ताहि पर एकर बुद्धि बदलि गेलै हन, हमर बुद्धि बदलि गेल हन, हमरासँ बहुत अपराध भेल, हम क्षमा लायक नहि छी, हमरा क्षमा नहि केओ कऽ सकैए, हम ओहन कर्म नहि केने छी कि हमरा हमरा ऊपर केओ दया करए, क्षमा करए, लेकिन हमर कर्म तऽ बहुत खराब अछि, लेकिन हम अहाँके शरणागत छी, अहाँ हमरा स्वीकार कऽ लिअ। तखन कहै छथिन हरिदास ठाकुर जी महाराज, ठीक छै, जाउ तऽ पहिले तऽ अहाँ स्नान केने आउ। स्नान कऽ के एलखिन हन, सुन्दर नया वस्त्र, एकटा धोती जे छलनि श्री हरिदास ठाकुर जी लग, से ओ अपन धोती देलखिन, कहलखिन जाउ ई धोती पहिर कऽ आउ, सफेद वस्त्र। आबि कऽ महाप्रभु हरिदास ठाकुर जी लग कहलखिन आब हमरा दीक्षा दिया। तऽ हरिदास ठाकुर जी महाराज दीक्षा दऽ देलखिन, नाम मंत्र देलखिन हन, माला पहिरा देलखिन हन, आ कहै छथिन से अहाँ इएह कुटिया पर भजन केनाइ शुरू करू। ओहि वैश्याके जीवन धन्य कऽ देलखिन। ओहि कुटिया पर भजन केनाइ शुरू कऽ देलथि आ हरिदास ठाकुर जी महाराज ओतयसँ निकलि गेलथि, ओतयसँ अपन जगह बदलि लेलथि। तऽ कहल जाइ छै जखन ई अद्वैताचार्य प्रभुके पास आयल छलखिन तऽ ओहिठुना ने एकटा गुफामे गुफामे भजन करै छलखिन। ओहि गुफामे जे छलै से के छलै? अजगर, अजगर साँप छलै, बहुत विशाल अजगर साँप एहि गुफामे। लेकिन भजन करै छथिन, सुतै छथिन, उठै छथिन, बैसै छथिन। तऽ हुनका दर्शन करै लए जे भी आबै छलखिन ने हरिदास जीके दर्शन करैके लेल, तऽ की होइ छलै, ओ अजगर जे गन्ध करै छलै ओहिपर सब कहै छलै प्रभु ओहिठिना तऽ बहुत गन्ध करै छै, एतऽसँ निकलू ने, आओर ई अजगर अछि। तखन की करत? तऽ कहलखिन नहि नहि, की भऽ गेलै, ई तऽ प्रभुके जेठ भाय छियै शंकरशन। कहलखिन ई तऽ साँप सब तऽ प्रभुके बलराम जीके अंश छियै ने, तऽ हुनकर जेठ भाय छियै, तऽ ई हमरा अहाँके की करथिन? किछु नहि करथिन। तऽ कहलखिन अहाँके तऽ नहि किछु करता, भक्त सब कहलखिन, लेकिन हमरा आबैत अहाँ लग डर होइत रहैया। तऽ ई बात से सुनलखिन तऽ कहलखिन अच्छा ठीक छै। तऽ आइ हरिदास ठाकुर जी महाराज घर ओ गुफासँ बाहर निकललखिन हन। बाहर जे निकलै छथिन तऽ अजगर जे छै संगेमे खुद बाहर निकलि गेलखिन हन। ओ अजगरो हुनकर गुफासँ बाहर निकलि कऽ चलि गेलखिन, बाहर निकलि गेलखिन बड़ा आनन्दसँ। तखन श्री अद्वैताचार्य सब मिलै छथि, भजन कीर्तन नाम कीर्तन करै छथि, दीक्षा लै छथि आ खूब जय जयकार करै छथि, खूब आनन्दमे रहै छथि। तऽ हरिदास ठाकुर जीके कहलखिन हन महाप्रभु से देखू अहाँके जे यवन मारै छल ओहिके दाग देखियौ हमरा पीठ पर अछि। चाहे हरिदास ठाकुर जीके ऊपर कृपा केलखिन, हर हर भक्तके ऊपर कृपा केलखिन हन। कृपा कऽ कऽ भगवान आगेके लीला शुरू करै छथिन। आगेके की लीला छै? आगे अब श्री हरिदास ठाकुर जी के और श्री नित्यानंद प्रभु जे छथिन से दुनूके कहै छथिन से जाउ अहाँ की करब, तऽ अहाँ ने जाकऽ हर जगह गली गलीमे जते भी मनुष्य अछि सबके कहियौन कि हरि कीर्तन करैके लेल भिक्षा करू। भिक्षा करैके लेल भेजै छथिन। तऽ भिक्षा कथी करब? तऽ भिक्षा करै लए कहै छथिन कि हरिनाम कीर्तनके भिक्षा करू। आइ सुन्दरसँ हरिनामके भिक्षा शुरू भेलै। नित्यानंद प्रभु और श्री हरिदास ठाकुर जी महाराज जे छथिन नित्य की करै छथिन, डेली घरे घरे जाइ छथिन, गली गली जाइ छथिन और कहै छथिन से अहाँ नाम संकीर्तन करू, हमरा जखन घर जे खटखटाबै छथिन तऽ हुनका की होइ छनि घरमे जे आदमी रहै छनि हुनका की होइ छनि से किछु भिक्षा मांगै लए केओ आयल हन भिक्षा मांगै लए आयल हन केओ तऽ लेकिन ई भिक्षा मांगै लए तऽ आबै छथिन लेकिन की भिक्षा मांगै लए आबै छथिन तऽ हरिनाम भिक्षा की कहै छथिन हरिनाम भिक्षा मांगै लए आबै छथिन नित्यानंद प्रभु सबके कहै छथिन भज कृष्णा गाओ कृष्णा कह कृष्ण नाम रे कृष्ण प्राण कृष्ण धन कृष्ण जीवन हमारे रे भज कृष्णा कह कृष्णा लह कृष्ण नाम रे कृष्ण प्राण कृष्ण धन कृष्ण हमार जीवन रे कहै छथिन कृष्ण कहियौ एक बेर अहाँ कृष्ण कहि दियौ इएह भिक्षा चाही हमरा चावल रोटी नहि चाही एक बेर मात्र अहाँ कृष्ण कहि दियौ तऽ आइ जे भी गेट खोलै छनि तऽ कृष्ण कृष्ण कहै छथिन कृष्ण कृष्ण कऽ कऽ हरि बोल हरि बोल कऽ कऽ ओ भिक्षा दै छथिन आ फेर आगे बड़ा सुन्दरसँ भिक्षा तऽ एक दिना की भेल एक दिना नित्यानंद प्रभु आर श्री हरिदास ठाकुर जी जाइ छलथि जाइत जाइत कनि संध्या भऽ गेलनि साँझ भऽ गेलनि तऽ हरिदास ठाकुर जी महाराज साधना कयल शरीर दुबर पातर छनि नित्यानंद प्रभु तऽ कनि उचक्का छथिन बलराम जी छथिन बदमाश सेहो छथिन मस्तीखोर सेहो छथिन आ कनि हट्ठा खट्ठा छथिन बलराम जी स्वयं छथिन तऽ हट्ठा खट्ठा छथिन दुनू गोटे जा रहल छथि आओर संध्या काल पता चलनि हुनका कि एहि रास्तामे जे छै से दूगो ब्राह्मण बालक ब्राह्मण बालक सिर्फ ओ जन्मसँ तऽ ब्राह्मण छल लेकिन कर्मसँ शूद्रोसँ शूद्र अछि किया तऽ मदिरा पान करै छथि गाली गलौज करै छथि यवन संग रहै छथि ताहि दुआरे मुस्लिम संग रहै छथि अपन संस्कार खराब कऽ लेने छथि कहलखिन की तऽ अगल बगलके लोक मना केलकनि हुनका कि ओहि गलिए नहि जाउ ओहि गली जे जायब तऽ जगाई मगाई नामके राक्षस दूटा छै से अहाँके नहि छोड़त कहलखिन अच्छा तऽ नित्यानंद प्रभु कहलखिन भगवान तऽ हमरा भेजबे केलथि हन ताहि दुआरे कि ओहने ओहने पतितके तऽ हम उद्धार करियै कहलखिन ई बात ठीक छै सब लोकके बात काटि कऽ दुनू गोटे निकलि गेलथि उएह गलीमे तऽ उएह टाइममे जगाइ मदाइ जे छल तऽ मदिरापान कऽ रहल छथि आ मदिरापान कऽ कऽ अपन सेवक सबके कहै छथिन जाउ कोनो नचनियाके बजेने आउ हम नृत्य देखैके हमरा विचार अछि तऽ हुनकर सेवक सब जे जाइ छनि नचनिया खोजै लए तऽ केओ नहि भेटै छनि ओते रातिके लेकिन देख रहल छथि श्री हरिदास ठाकुर जी महाराज नित्यानंद प्रभु जोर जोर से हरि बोल हरि बोल हरि हरि बोल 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 खूब नृत्य कऽ रहल छथि झूम रहल छथि गाबि रहल छथि तऽ जगाय मदाइके जे सेवक छनि इच्छा भेलनि कि चलू अकरे दुनूके पकड़ि कऽ लऽ जाइ छी हमर हमर प्रभु जे छथि खुश हैत हमर मालिक जे छथि जगाय मदाइ खुश हेता तऽ हिनका दुनूके पकड़ि कऽ लऽ गेलथि कहै छथिन किछु नृत्य देखैयौ किछु नाच देखैयौन अपन ई जोर जोरसँ हरि बोल हरि बोल हरि हरि बोल कऽ कऽ नृत्य करै छथि ओ पैर उठा उठा कऽ खूब सुन्दरसँ तऽ कहै छथिन जगाइ मदाइ हे ई नृत्य तऽ करै छौ ठीक लेकिन ई गाबि की रहल छै ओकरा कहीं हरि हरि बोल कहैके बदलामे जगाइ मदाइ बोल जगाइ मदाइ बोल कहते तऽ सेवक सब कहलकै बुढ़वा रुक तू दुनू जे भिखारी छँ बहुत धन देतौ हमर सेठ हमर मालिक जे छौ बहुत धन देतौ सात पीढ़ी तक खाइत पियैत रहमा किछु कम नहि हेतौ लेकिन ई हरि बोल हरि बोल नहि कहिन हुनका सामनेमे की कहमिन जगाई मदाई बोल जगाई मदाई। अच्छा, नित्यानंद प्रभु अच्छा ठीक छै, ठीक छै, ठीक छै। हरिदासो ठाकुर जी ठीक ठीक छै, ठीक छै कहल। और जहाँ की फेर शुरुआत करे के भेलै बेर कि फेर से हरि हरि बोल हरि हरि बोल हरि हरि बोल हरि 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 बोल जोर जोर से गाबऽ लगलै। जगह बताय के नहि रहल गेलै, खियार लायक दौड़ कऽ दुनू के चाहे पकड़ि कऽ मतलब पकड़ पकड़ि कऽ एकरा हम देखाबै छी हरि बोल की होइ छै। हमरा लग दुष्ट लग जे भगवानक नाम सब लेबै ने तऽ बड़ा जलन होइ छै ओकरा। ई हमरो अहाँके समाजमे होइ छै। तऽ नित्यानंद प्रभु तऽ स्वयं बलराम जी छथि, ओ तऽ हट्ठा कट्ठा छथि, दौड़ कऽ फुद्दी पर भागि गेलथि। लेकिन हरिदास ठाकुर जी महाराज तऽ दुबर पातर छथि, कनि अवस्थो भऽ गेल छनि, वृद्ध अवस्था सेहो भऽ गेल छथिन। ओ बेचारा दौड़ रहल छथि, भागि रहल छथि, पीछेमे कहै छै ए रुक, ए रुक, जगाई मगाई जोर जोर से आवाज दै छै, रुक आइ तू, आइ तोरा हरि बोल निकालै छियौ, देखै छियौ तोरा के बचाबै लए आबै छौ। ई हरिदास ठाकुर जे जाइ छै, ओ नित्यानंद प्रभु, ओ निताई, ओ निताई रुकू अहाँ कनि, हमरो तऽ पकड़ू, हमरो तऽ बचाउ, हमरा आब पकड़ि लेत जगाई, आब कनिये दूर अछि हमरा। डरक लेल बेचारा के हालत खराब, डरक लेल एकदम से हालत खराब। तखन जगाई मजाई सोचलक कि आब हमर सीमा से बाहर चलि गेल तऽ आब एकरा पकड़नाइ ठीक नहि अछि, तऽ छोड़ि कऽ फेर वापस आबि गेलथि। नित्यानंद प्रभु आगे सेहो ठाढ़ छथि कि आब ओकर सीमा तऽ खतम भऽ जेतै, एहिसँ आगे ओ जगाई मगाई आयत नहि, तऽ एहिठमा ठाढ़ होइ छी। हरिदास ठाकुर जी महाराज सेहो अयलथि, खसलथि, साँस ऊपर ऊपर लै छथि कि आब हम एहि अवधूत संगे हम नहि कतहु जायब। एलथि महाप्रभु लग, महाप्रभु खिस्सा कहै छथि, महाप्रभु आइ तऽ लीला भऽ गेल। की लीला भेल? तऽ दूटा जगाई मगाई एना एना पापी अछि, ओकरा उद्धार कऽ लेली। नित्यानंद प्रभु अवधूत जे अछि अपने तऽ हठा कटा 10 बेर खाइया आ दौड़ कऽ भागैया, हमरा तऽ आइ अहाँ हमरा बारेमे सुनतियै जे ओ जगाई पापीके हाथे मारल गेल। जिंदगी भरि नाम भगवानक नाम अहाँके नाम गुणगान करै छी, लेकिन आइ जे हमर जीवन छल, आखिरी साँस छल, ओ जगाई मगाई मदिरा पान केने हमरा आइ खण्ड खण्ड काटि देतै। कहलखिन की बात कहू ने। तऽ एना एना दूगो पापी अछि से पापमे मतल अछि, ओकरा अहाँ कृपा करियौ। तऽ भगवान तऽ कहलखिन एक बेर ठीक छै ओकरा छोड़ि दियौ, जा दियौ, ओ पापेमे मत रहऽ दियौ ओकरा। लेकिन नित्यानंद प्रभु चट सिंह पैर पकड़ि लेलखिन, नहि प्रभु अहाँके अवतार भेल छै एहने एहने पापीके सुधारैके लेल, ओकरा केना छोड़ि देबै, ओकरा नहि छोड़बै, हम फेर काल्हि जायब। हरिदास ठाकुर जी कहै छै कि ई जायत तऽ जायत, हम नहि जायब, हम नहि जायब, हमरा दोसर सेवामे भेजू कतहु, हम एहि अवधूत संगे नहि जायब। सहीमे अद्वैताचार्य प्रभु जे छथिन से हिनका बहुत अथी कहैत रहै छथिन जे कतऽसँ ई आबि गेल हन। आइ फेर महाप्रभु हरिदास जीके शान्त केलखिन, कहलखिन अहाँ चिन्ता नहि करू। महाप्रभु तऽ सबकिछु बुझैत रहै छथिन, सबकिछु समझै छथिन। तऽ काल्हि जे छै जगाई मधाईके की छै उद्धारक लीला छै। फेर दोसर दिन भने आइ राति मने आइ भोरे भोरे जगाई मधाई लग हरिदास ठाकुर जी नित्यानंद प्रभु पहुँच गेलथि। पहुँच जे गेलथि तऽ कहै छथिन अच्छा, एकरा जगाई मधाई कहै छै अच्छा अगर हिम्मत तऽ देखू, एकर हिम्मत देखू, ई रातिमे भागल छलै, खियारै छलहुँ तऽ पकड़ायल नहि, आइ भोरमे अपने मुने आबि गेल हन, एकर हिम्मत देखू, जरूर किछु कारण छै। की बात छियै, केना आबि गेलहुँ? तऽ हम अहाँसँ हरिबोल कहबाबै लए आबि गेलहुँ। अच्छा हमरासँ अहाँ हरिबोल कहायब? अखन रुकू, अहाँके हम जगाई मगाई बोल कहबाबै छी। फेर बार बार बहुत कहै जगाई मदाई कहै छै से देख लिया दुनू भिखारी, देख एक बेर कहै छी तू जगाई मदाई बोल कहि दहीन, नहि तऽ तोरा हम की नहि की कऽ देबौ। कहै छथिन हँ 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 ठीक छै ठीक छै, आब कहै छी, आब कहै छी। जगाई मदाई के सामने हरिदास ठाकुर जी आओर नित्यानंद प्रभु कहै छथिन आब कहै छै हरिदास जी हरिदास जी एहिबेर कहनाइ छै जोरसँ ठीक छै एहिबेर जोरसँ कहबै हरिदास ठाकुर जी कहै छथिन हँ प्रभु हँ एहिबेर कहनाइ छै फेर दुनू हाथ ठाढ़ करै छथिन हरि बोल हरि बोल हरि बोल कहै छथिन एनाहिए कऽ कऽ दू बेर तीन बेर जगाइ मधाइके आबै तामस जे छल पैरक तामस माथा पर लहर जखने मदिरा पान करै छै तऽ बुद्धि तऽ बिगड़ि जाइते छै नाश काल विपरीत बुद्धि होइ छै आ नशा जे करै छै तऽ ओकर नाश विनाशे छै ओकर बुद्धि आइ जगाइके नहि रहल गेलै बदमाशीके वजहसँ बड़ी बार बार हरि बोल कहैके वजहसँ ई की केलथि हुनका जे मदिरा पानवला जे वस्तु छलनि ओ सुराही सब छलनि सुराहीमे मदिरा पान बनै छलै ओहि टाइममे आ सुराहीमे पीबै छलखिन ओ सुराही लऽ कऽ नित्यानन्द प्रभुके माथापर मारि देलखिन नित्यानन्द प्रभुके माथापर मारि देलखिन तऽ मधाई जे छलै से रोकऽ चाहलै रोकैके लेल से किया मारै छै सन्यासी छै भिखारी छै तऽ की भऽ गेलै ओ अपन काज करै छै मधाई रोकि लै रोकै छै लेकिन तामेमे तऽ चोट लागि कऽ खून धर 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 बहै छै तऽ आइ हरिदास ठाकुर जी महाराज मधाई बचाया ना मधाई बचाया जगाई नहि बचाया अच्छा तऽ मधाई मरलकै आ जगाई बचेलखिन हमर गौर सुन्दर जे कहै छै से सही छै हम बिसरि जाइ छियै नाम बदलि जाइ छै गौर सुन्दर हमर ओकरा सामनेमे हम कोनो कथा उल्टा सीधा नहि कर नहि बाजि सकै छियै ओकरा सभटा कथा भगवान सिखेने छथिन भगवान गौर सुन्दरके कृपा सभटा ओकरा बुझल छै तऽ जगाई मधाई मरलकै जगाई रोकऽ चाहलै तामेमे तऽ कपार फूटि गेलै हरिदास ठाकुर जी महाराज जे छथिन जोरसँ महाप्रभु महाप्रभु तक आवाज दै छथिन महाप्रभु अपन आओर अन्तरंगा भक्त जते भी भक्त छलनि ओकरा लऽ कऽ सामने प्रकट भऽ गेलखिन आओर जे प्रकट भेलखिन तऽ महाप्रभुके आइ तक गुस्सा नहि आयल छलनि आइ क्रोध एकदमसँ आइ क्रोध एलनि आओर सुदर्शनके आवाहन सुदर्शन केलखिन जो ही आवाहन सुदर्शन कहलखिन कि सुदर्शन आबि गेलखिन तऽ नित्यानंद प्रभु एक हाथसँ एक हाथसँ एना कऽ माथा पकड़ने खून से ढप ढप बहि रहल छलनि आ एक हाथसँ महाप्रभुके चरण पकड़ि लेलखिन हे प्रभु अहाँ एहन गलती नहि करियौ अहाँके अवतार भेल छै पापी एहने एहने पापीके उद्धार करै लए अहाँ सुदर्शनके आवाहन नहि करियौ ई कलयुगमे जे अहाँके प्रसन्न अवतार अछि से उद्धार करै लए भेल अछि ककरो विनाश करैके लेल नहि ककरो खत्म करैके लेल नहि जीवन दान कऽ दैके लेल प्रेम दान दैके लेल भेल अछि तऽ अहाँ एहि दुनू पतितके उद्धार कऽ दियौ महाप्रभु अहाँके पता अछि ई मधाई हमरा मारलक ने तऽ जगाई जे छै से हमरा बचेलक जगाई जे छै से हमरा बचेलक महाप्रभु कहै छथिन अच्छा जगाई अहाँके बचेलक चटचिन महाप्रभु जगाई कऽ अनाके आलिंगन कऽ लै छथिन अनाके पकड़ि लै छथिन अहाँ हमर नित्यानंद प्रभुके बचेलहुँ हमर अहाँ हमर ज्येष्ठ भ्राताके बचा लेलहुँ जो ही महाप्रभु जे छथिन अनाके आलिंगन केलखिन कि मधाई जगाइके बुद्धि जे छलै से जते भी बिगड़ल बुद्धि छलै सबटा सुधरि गेलै महाप्रभुके शरीर टच भेलै ने महाप्रभुके शरीर टच भेलै आ जोर जोरसँ आँखिसँ आँसू महाप्रभु हरि बोल हरि बोल ओकरा महाप्रभुके सामनेमे करऽ लगलै आ पैर पर नाक रगड़ऽ लगलै से हमरासँ बहुत अपराध भेल हमरा क्षमा कऽ दिया महाप्रभु आइ जगाइके उठेलखिन कहलखिन अहाँके तऽ क्षमे क्षमे अछि अहाँ हमर नित्यानंद प्रभुके बचाबैके कोशिश केलहुँ लेकिन ई मधाइके उद्धार नहि हेतै मधाइके कृपा नहि करबै तऽ मधाई जे छल ओहिके बाद जगाई की केलथि मधाईके माथा बनाना के हाथ मारलथि प्रभु के पर खस तऽ जहाँ कि मधाई जे छै गो माता जी मधाई जे छै जगाई जे छथिन अन्ना के माथा पर जे हाथ मारलखिन तऽ जगाई के शरीर जे मधाई के शरीर में भिड़ले हन ओकरो बुद्धि धीरे धीरे बदलऽ लगलै चट महाप्रभुके शरणमे फसलथि नाक रगड़नाइ शुरू पूरा देह हुनकर रजमे रजनाइ कहै छै प्रभु माफ कऽ दिया तऽ कहै छै ना तोहर माफी नहि हेतौ कहै छै भगवान ई तऽ अन्याय अछि कि जते हम पापी छी, मधाई कहै छै जते हम पापी छी ओतबे हमर ई भाय जगाई सेहो पापी अछि, तऽ अहाँ जगाईके उद्धार कऽ देलियै, हमरा एहन पापीके उद्धार नहि करबै? यदि अहाँ उद्धार नहि करबै तऽ अहाँके हम पैर हम नहि छोड़ब। तखन नित्यानंद प्रभु इशारा केलखिन भगवानके उद्धार कर। तऽ भगवान कहै छथिन हम अहाँके अपराधी अपराधके उद्धार केनहार नहि छी, अहाँ जाउ नित्यानंद प्रभु लग, ओ जे उद्धार कऽ देता। किया तऽ वैष्णव अपराधके नियमे छै जे वैष्णव अपराध जिनका संगे केलियै हन उएह टा अहाँके माफ करता, तखने टा उद्धार हैत, अन्ना नहि। तऽ आइ निताई लग गेलखिन हन, निताई माफ केलखिन दुनूके। महाप्रभु नित्यानंद प्रभुके इशारा केलखिन से दुनूके माला बान्हि दियौ, नाम मंत्र दऽ दियौ। पहिले जीवनमे नाम मंत्र लेल जाइ छै, नाम दीक्षा, तखन जाकऽ गुरु दीक्षा लेबाक चाही। पहिले नाम दीक्षा, खूब नाम जपी, नाम जपैत जपैत भगवानके हृदयमे प्रवेश भऽ जेतनि, तखन जाकऽ अहाँ गुरु दीक्षा लियौ। तखन देखियौ अहाँके भजनमे की मन लागैए, आनन्द आबैए। लेकिन आइ काल्हिके गुरुओ छथिन राधे राधे आ शिष्यो राधे राधे। नहि नहि, नाम ताम बादमे गुरुजी, पहिले हमरा दीक्षा कान फूकि दियौ। कान फुकाबै लए तेज तऽ किछु भजन कीर्तन रहै नहि छनि, कान फुका लै छथिन आ ओ माला जपै कालमे उम्हर ध्यान उम्हर ध्यान, उम्हर भटकन उम्हर भटकन लागल रहै छै, तऽ ओकरा पूरा नहि होइ छनि। ओ मन्त्रके प्रभाव तऽ नहि, मतलब नीक जेना असर, बढ़िआँ जेना असर जते हेबाक चाही नहि होइ छनि। तऽ हुनका भगवानके भजनमे, भगवानके चरण, भगवानके प्रेम प्राप्ति करैमे बहुत समय लागि जाइ छनि। आओर लेकिन जे बचपनसँ नाम संकीर्तनमे रटल छथि, मतल छथि, ओ गुरु दीक्षा लै छथि आओर भगवान सङ्गे प्रेम भऽ जाइ छनि। गुरु दीक्षा लैके मतलब भगवान सङ्गे सम्बन्ध बनेनाइ, भगवान सङ्गे, भगवानके सङ्गे रिश्ता जोड़नाइ। ताहि दुआरे नाम संकीर्तन पहिले लिअ, तखन गुरु दीक्षा लिअ। लेकिन गुरु दीक्षा भऽ गेलै तऽ खूब नाम संकीर्तन करू, ठीक छै? आब की भेल, जगाई मधाई तऽ कहलखिन प्रभु हमरा आदेश दिया किछु, पाप तऽ बहुत केलहुँ। तऽ जगाई मधाईके कहलखिन ठीक छै, अहाँ खूब अपना अन्दर गन्दगी फैलेलहुँ हन, तऽ जाउ गंगा किनार। गंगा किनार जे छै से गंगा जीके घाट, सिमरियामे हम कहै छलहुँ ने गंगा घाट सब केओ साफ करियौ, तऽ गंगा घाट अहाँ सफाइ करू। जे भी दूर दूरसँ यात्री सब आबै छथि तऽ हुनका साफ सुथरा रहै, तऽ भगवान अहाँके कृष्ण इएहमे कल्याण करता। तऽ जगाई मधाई दुनू खूब साफ सुथरामे लागि गेलथि हन, खूब सफाइ करै छथि सुबहसँ शाम तक, राति तक, 24 के 24 घंटा ओतहिए रहै छथि, ओतहिए सुतै छथि, ओतहिए उठै छथि, ओतहिए बैसै छथि। जे भी किछु केओ भिखारी समझि कऽ दऽ दै छनि ओ पाबि लै छथि। खूब सफाइमे ध्यान देने छथि। तऽ आइ महाप्रभुके, नित्यानन्द प्रभुके एक दिना मोन भेलनि, उएह गंगा किनार बाटे जाइ छलखिन तऽ मोन भेलनि से कनि जाकऽ हम जगाय मधाइके देखियै जे कि की लीला कऽ रहल अछि। ओखन तऽ बड़ा नाक पैर पर नाक रगड़ै छल। जखन महाप्रभु नित्यानंद प्रभु आबि रहल छथिन, देखै छथि ओ घाट तऽ एकदम सोना जेना चमकैत, सोना जेना ओ घाटके चमकेने छलखिन। महाप्रभुके देखते देरी जगाई मधाई दूरेसँ आयल, पैर पर धड़ामसँ खसल, पैरसँ एक बीत पहिले है धड़ामसँ खसल। कहलखिन प्रभु हमर अहाँ जीवन उद्धार कऽ देलहुँ। आब तऽ गाँव गाँव हल्ला भऽ गेलै से महाप्रभुके तऽ आओर हुनकर नाम हुअ लगलनि से जगाई मदाई एहन पापीके निमाई जे छथिन छुबैत देरी हरि बोल हरि बोल कहनाइ शुरू कऽ देलखिन। आ महाप्रभुके तऽ खूब विख्यात ऐश्वर्य भाग खूब हुनकर पूरा विख्यात भऽ रहल छनि। तखन कहलखिन जगाई जगाई मदाईके कहलखिन जगाई मदाई अहाँ सब गंगा किनार रहै छी तऽ खूब गंगा स्नान करैत हैब, चलू गंगा स्नान करैके लेल। महाप्रभु नित्यानंद प्रभु कहलखिन, कहलखिन नहि प्रभु हम गंगा स्नान करै लायक नहि छी। देखियौ दीनता देखियौ, हम गंगा स्नान करै लायक नहि छी, हम तऽ बड़ पापी छी, हम बड़ पापी छी, हमरा एहन पापी केओ नहि हैत, हम बहुत अपराध केने छी, हमरा एहन अपराधी नहि केओ हैत एहि संसारमे, एहि ब्रह्माण्डमे हमरा एहन अपराधी केओ नहि छै, हमरा एहन पापी केओ नहि छै। हम नहि चाहै छियै कि हमरा वजहसँ गंगा मैयाके जय हो। प्राणधनिताई गौर सुंदर की जय। प्राणधनिताई गौर सुंदर के दर्शन करू। जगाई मदाइ कहै छथिन कि हमरा बुते नहि हैत गंगा स्नान कयल, हम तऽ बहुत पापी छी, धन्यता दिखा रहल छथिन। ताहि निताइ गौर कहै छथिन से नहि नहि कोनो बात नहि, गंगा मैया तऽ छथिने पापीके पाप धोइके लेल, हर तरहके पापीके उद्धार कऽ दै छथिन हमर गंगा मैया, अहाँ चिन्ता नहि करू। तैयो ई नहि जा रहल छथिन जगाय मगाय। निताइ गौर की केलखिन, दुनूके एक एकटा हाथ पकड़लखिन आ घिचैत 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 गंगाके बीचमे लऽ कऽ गेलखिन। कहै छथिन डुबकी लगाउ, तऽ कहै छै नहि प्रभु हमरा एहन पापी डुबकी लगाबै लायक नहि छै। तऽ कहलखिन हाथमे जल लिअ, संकल्प करू अहाँके हर एक पाप जे छै से हम लऽ रहल छी। तऽ जगाई मदाईके पाप जोही श्री गौर महाप्रभु ललखिन हुनकर सबटा पाप कि भगवान जे छथिन एकदमसँ काला भऽ गेलखिन, काला रूपमे आबि गेलखिन। जे गौर छलखिन से हुनकर पापसँ काला भऽ गेलखिन। आब नित जगाई मदाई डरऽ लागल छै प्रभु नित्यानंद प्रभु कहलखिन गुरुदेव की भऽ गेलै हन भगवानके? कहलखिन किछु नहि, डुबकी लगाउ। जखन डुबकी लगेलखिन तऽ साक्षात महाप्रभु जे छलखिन अपन कृष्णके रूप, काला कृष्ण काला छलखिन ने, कृष्णके रूप देखेलखिन हन। जखन कृष्णके रूप देखाबै छथिन जगाई मदाईके होश अयलनि, साक्षात परम पिता परमेश्वर श्री कृष्ण छथि। नित्यानंद प्रभु कहै छथिन भगवान अहाँके कृष्ण रूप देखेलथि हन, अहाँ बहुत भाग्यवंत छी, बहुत आनन्दमय छी, अहाँके जीवन धन्य अछि, जाउ। फेरसँ जगाई मधाई खूब सुन्दरसँ फेरसँ घाटके आओर दू हाथ लम्बा चौड़ा लऽ लेलथि हन, आओर दू कोस तकके घाटके सुन्दरसँ सफाइ करै छथि। ओ घाट एखनो तक अछि, जगाई मदाई घाटके नामसँ प्रसिद्ध अछि। खूब सुन्दर। तऽ जगाई मदाईके उद्धारके लीला जे भी केओ पढ़ै छथि हुनकर जीवन जे छनि हर तरहके पापसँ पतित भऽ जाइ छनि, हर तरहके पाप खत्म भऽ जाइ छै। ओ पतितसँ पतित कर्म किया नहि केने रहथि, लेकिन जगाई मदाईके जे कथाके श्रवण करता, गायन करता, हुनकर हर तरहके पाप खत्म भऽ, हर तरहके पाप खत्म भऽ जाइ। ठीक छै, जगाई मदाईके जगाई मदाईके उद्धार भेल। आगे आइ छठम दिन छी, हमरा होइ छला तऽ आइ पाँचमे दिन छी, काल्हि समाप्त, काल्हि विश्राम दिवस अछि, सप्तम दिवस। तऽ मैया अपना सब की करबै, एकादशीएके ने फले फूल आनि लेबै आ साधु सेवा एकादशीएके कऽ लेबै, सब गोटेके व्रतो रहत। आब द्वादशीयोके कनि फेर हमरा कनि भोरे निकलैके छै, कनि द्वादशीके 12 तारीख कनि हमरा फेर भोरे कतहु बाहर निकलैके छै। आओर द्वादशीमे फेर की होइ छै, कनि एखन गैसो तैसोके कनि दिक्कत छै, तऽ दिक्कत नहि भेटैत रहै छै, तऽ फेर ओतेक जे करऽ लगबै तऽ नहि पार लगतै। तऽ ताहि दुआरे एकादशीए जेना एनाहिए नित्य एकादशीके तऽ राधा रानीके कृपासँ प्राणधन निताइ गौर सुन्दरके कृपासँ खूब कीर्तन भजन कथा होइते यऽ अपना घरपर। पिछला बेर आयल छलियै ने अहाँसभ, पिछला एकादशी तऽ कीर्तन भजन होइते यऽ। तऽ एहिमे की कनि चेंजेस करबै, की चेंजेस करबै, जे भी सब फल फूल अनबै ने, दूध फल फूल खीर सब बनतै जे भी, ओ की करबै दशमीएके काल्हि खुना साँझमे हम सबटा आनि लेबै, ठीक छै। आ एकादशी दिना 8-9 बजे 10टा साधुके, 10टा 11टा साधु जे भी हेथिन हुनकर सबके निमंत्रण दऽ कऽ 8-9 बजे पबा देबै। कनि अहाँ सब जेना कथामे आबै छियै ने 9 बजे, तऽ उएह टाइममे आबि जायब, ओहिसँ कनि 10 मिनट 15 मिनट पहिलैए हुए, आधा घंटा तऽ पहिलैए आबि जायब, अहाँ कनि पहिलैए आबि जायब, ठीक छै। एहि दुआरे जादा धूप बहुत छै, धूप जे जादा भऽ जाइ छै ने तऽ साधु महात्माके बजाबितो हमरा कनि दिक्कत होइए, से बॉलमे पएर खुला पएरे बिना चप्पलके आबै छथिन ने, नहि अपनो दर्द होइए, अपराध लागत। तऽ ताहि दुआरे भोरे भोरे ने बाल भोगमे फल फूल जे होइ छै पवा देबनि सबके। आ ओहिके बाद जे अपन हमर कीर्तनिया पार्टी सब छथिन, हमर गुरु भाइ सब छथिन, कीर्तन करै लए आबै छथिन, तऽ ओ अपन 10-11 बजे ओ अपना हिसाबसँ आबै छथिन, तऽ ओ भरि दिन अपना सब कीर्तन भजन चलैत रहतै, ठीक छै ने। हँ तऽ उएह ठीक रहतै। हँ नहि नहि, ओ तऽ प्राणधन निताइ गौर सुन्दरके जे इच्छा हेतै हुनकर छै। तऽ एकादशी पुरुषोत्तम मासके एकादशी भऽ गेल, वृन्दावन धाममे भऽ गेल, साधुके दर्शन हैत, साधुके प्रसाद फल फूल पबेबनि, एहिसँ पैघ आओर की चाही। हालाँकि द्वादशीके ब्राह्मण सेवा केनाइ, साधु सेवा केनाइ बहुत उत्तम छै, लेकिन एकादशियोके यदि अहाँ फल फूल दऽ रहल छियै तऽ ओहो बहुत उत्तम छै। याद राखब भैया, एकादशीके दिन गायो महींस सबके, गायो सबके रोटी चावल नहि खुएबनि, रोटी चावल नहि खुएबनि एकादशीके। द्वादशीके खुअइयौन। आओर केहनो भूखल केहनो प्राणी आबि जायत, एकादशीके अन्न नहि खुआयब हुनका, अन्न नहि खुआयब हुनका, फल फूल दियौन, शरबत खीर जे सब बनै छै सएह दियौ, अन्न नहि खुआयब। नहि तऽ अन्न खायब आ नहि तऽ अन्न खुआयब। फल फूल खूब खुआउ, फल फूल खूब खाउ, जेना भी अहाँके पार लागए। तऽ देखियौ, फलमे फल फल फूलमे छै ओतेक नहि पार लागै छै हमरा अहाँके, गरीब आदमी छियै हम अहाँ। तऽ की होइ छै, आलूके सुन्दरसँ फ्राइ बना दियौ। आलूके तऽ साग बनेबे करितियै ने, तऽ सुन्दरसँ आलूके फ्राइ बना कऽ पाबि लियौ। छोटका साबूदाना आबै छै, छोटका साबूदानाके यदि मानि कऽ चलू दूधो बहुत महगा छै तऽ दूधो नहि भेट रहल छै, तऽ छोटका साबूदानाके सुन्दरसँ ओहिमे सेन्धा नमक डालि कऽ भुजि लियौ, खीर बना लियौ, खिचड़ी बना लियौ आ खूब पबियौ। बिना दूधके खिचड़ी बनै छै, साबूदाना खिचड़ी। अहाँ तऽ नहि पेबै, अहाँ तऽ नमक रामरस पाबै नहि छियै। हँ, बड़ा सुन्दर आनन्द आबै छै ओहिमे। ठीक छै, खूब करू। आओर यदि एकादशीके हुए मैया, एगो बात इहो कहि देब, यदि एकादशीके हुए तऽ जले पी कऽ रहू, दूधे पी कऽ रहू, शरबते सब पी कऽ रहू, नहि किछु पाउ हुए तऽ। लेकिन वृद्धके लेल आओर बच्चाके लेल माफ छै। वृद्ध, बच्चा आओर बीमार, एहि तीन गोटेके लेल माफ छै। तऽ ताहि दुआरे जेना सुविधा हुए ओना करब, लेकिन एकादशीके व्रत जरूर करब। आ घरमे बच्चा सब जे रहए ने, ओकरो करब। बड़का साबूदाना जे छै ने, से ओ मैदाके बनै छै। छोटका जे होइ छै से ठीक रहै छै। हँ, मैयाके मोबाइल से नंबर नंबर। ठीक छै, तऽ बड़का साबूदानामे ने ओकरा पानिमे देबै ने, एकर जाँचेके छै। पानिमे जेबै ने तऽ देबै ने तऽ कनिए कालमे ओ भखरि जायत। मेरा छै ने छोटका, नहि, छोटका तऽ गुलगुल करत। हँ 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 हँ। लेकिन एकादशीके व्रत करबे टा करी। हे भगवान, काल्हिो हम काल्हि खुना रातिमे कते काल इएह पर बहस भेलै। जाग अहाँके कऽ लेलियै तऽ कऽ लेलियै, लेकिन एकादशी नहि व्रत बन्द करियौ। एकादशी मरैत मरैत हेबाक चाही, एकादशी मरैत जेबाक चाही अहाँके संगमे, ताकि फिर से अगला जन्म हैत तऽ एकादशी अहाँ बच्चेसँ करैत रहबै। अहाँके पवित्र घरमे जन्म हैत, वैष्णव घरमे जन्म हैत अगला जन्म, आओर अहाँ बच्चेसँ एकादशी करबै। आब साधु महात्माके घरमे, वैष्णव घरमे जे जन्म लेबै अहाँ, तऽ अहाँके थोड़ी ने एकादशीके प्रसादी पबेता। नीक नीक की होइ छै? एकादशी सबटा नीक होइ छै? ई ने अपराध भेलै। ई जे कहबै ने से ई नीक एकादशी आ ई खराब एकादशी, तऽ अपराध भेलै। नहि, अपराध भेलै, पाप चढ़ै छै। जे कहबै ने ई नीक एकादशी, ओ नहि नीक एकादशी, तऽ पाप चढ़ै छै। एहन नहि बाजल जाइ छै। सबटा एकादशी देखियौ भैया, अपना वृन्दोवन धाममे बहुत एहन, बहुत एहन ग्रुप छै, बहुत एहन की कहै छै ओकरा, बहुत एहन सम्प्रदाय छै, ओहिमे एकादशी नहि कयल जाइ छै, बुझलियै? सबके अलग अलग छै। लेकिन शास्त्र की कहि रहल छै, अपन गुरु की कहि रहल छै? नहि नहि, तऽ ठीक छै, आब नाम लैके जरूरत नहि छै। ठीक छै, तऽ की बुझलियै, शास्त्र की कहि रहल छै, वेद पुराण की कहि रहल छै, हमर गुरु की कहि रहल छथिन, ओ सब छोड़ू, शास्त्र पुराण सब छोड़ि दियौ, हमर गुरु की कहि रहल छथि से जरूरी छै। गुरु की कहि रहल छथि से जरूरी छै। बात खतम, दुनियादारी बात खतम। घरमे छियै तऽ माता पिता की कहि रहल छथिन, ओ सुननाइ छै, बाँकीके बात खतम। बाँकीमे दिमाग नहि लगेनाइ छै। माता पिता कहि देलखिन ई काज नहि हेतै, ई काज हेतै, उएह टा हेतै, ओ नहि हेतै, बाँकी दिमाग ओहिमे नहि लगाबैके छै। भक्ति अलौकिक धर्म पर, परमार्थिक पथ पर चलि रहल छियै। गुरु जे कहि देथिन से एखन राति छै तऽ राति हेतै, गुरु कहि देथिन नहि एखन दिन छै तऽ दिन हेतै। गुरु जे कहि देलखिन सएह टा हेतै, बात खतम। हँ, तऽ कलयुगी गुरु नहि हुए, गुरुओ कनि परमार्थिक गुरु हुए। गुरुओ जे छथि से अपन नहि फोटो खिचा कऽ कहितथि कि हमरा फोटो पर माला हार चढ़ा, से नहि गुरु नहि होयत। गुरुओ होयत से भगवानके फोटो पर चढ़ाओ, भगवानके फोटो पर हार चढ़ाओ, एहन गुरु हेबाक चाही। हरि बोल निताई गौर हरि बोल प्रेमानंदे। आब देखियौ की भेलै, अद्वैताचार्य प्रभुके एखनो जे छै ने मन भटकि रहल छनि से हमर भगवान इएह छथि कि नहि छथि, मन भटकि रहल छनि, किया तऽ उएह भगवानके गौर अना गोसाई छथिन ने। महाप्रभु अद्वैताचार्यके की बजाबै छथिन? नारा कऽ कऽ, नारा नारा बजाबै छथिन हुनका। आ बल नित्यानन्द प्रभुके श्रीपाद बजाबै छथिन, श्रीपाद। तऽ अद्वैताचार्यके श्री नारा किया कहै छथिन नारा? एहि दुआरे, नाराके गुप्त अर्थ छै। नारा मतलब नारायण, एकटा अर्थ भेलै नारायणेसँ, नारासँ नारायण बनलै हन, एकटा अर्थ। आ दोसर अर्थ छै कि देखै छियै नारा लगाबै छियै ने हम अहाँ, नारा मतलब टाइट करै छियै ने कुर्ता पैजामा, मतलब अनेक तरहके कोनो भी चीजमे नारा, ओकरा नारा कहल गेलै बन्धनके। तऽ भगवानके ओ बान्हि कऽ अपन प्रेमसँ, प्रेमके जालमे बान्हि कऽ ओ भगवानके बजा लेलखिन, ताहि दुआरे भगवान हुनका नारा कहै छनि। लेकिन ईसभ कनि गुप्त रहस्य छै, सब हर जगह प्रगटो नहि करबाक छै, आओर अहाँसभ वैष्णव छी ताहि दुआरे कहलहुँ। ठीक छै, आइ भगवान अद्वैताचार्य जीके मोनमे भेलनि, अच्छा हर तरहसँ तऽ इएह भगवान लागै छथि। जेना ब्रह्मा जी एहिठुना अथी केलखिन हँ ने, परीक्षा लेलखिन हँ, तऽ ओनाहिए ने अद्वैताचार्य कहै छथिन अच्छा ठीक छै, अन्तिम परीक्षा एकटा आओर, एक बेर अन्तिम परीक्षा कयल जाय। ठीक छै, अन्तिम परीक्षा की केलथि कि नवदीपसँ आबि गेलथि शान्तिपुर। ओतेक दिन नवदीपमे रहलखिन, लेकिन एखन फेर शान्तिपुर आबि गेलथि। आ शान्तिपुरमे आबि कऽ की केलखिन हन? शान्तिपुरमे आबि कऽ भक्ति भजन जे छै, भक्तिके मार्ग छोड़ि देलखिन आओर की ज्ञान मार्गसँ चालू कऽ देलखिन, कर्मकाण्डीवला ज्ञान मार्ग, ज्ञान मार्ग कर्मकाण्डीके चालू कऽ देलखिन हन। खूब अगल बगल जे छथिन खूब कर्मकाण्डी फैला रहल छथिन। आ ओ कहै छथिन यदि हमर गौरांग, हमर महाप्रभु जे छथि, हमर जे स्वयं श्री कृष्ण छथि, यदि गौरांग छथि तऽ जरूर हमरा हमरा आबि कऽ हमर केश पकड़ि कऽ हमरा ई ज्ञान मार्ग जे छै, ज्ञान मार्गसँ भटका कऽ भजन मार्ग पर आनि देतै। ठीक छै, एहिठुना आइ सीता ठकुरानी शान्तिपुरमे, शान्तिपुरमे जे छथिन, बड़ा आश्चर्य लागै छनि, बड़ा आश्चर्य लागि रहल छनि सीतो ठाकुरानीके, अपन हुनकर पत्नियोके, से अद्वैताचार्यके की भऽ गेलनि? कते नीक भजन मार्ग पर छलखिन, भजन करै छलखिन, सबके भजनके शिक्षा दै छलखिन, भागवत कथा, रामायण कथा, राम कथा सब सुनाबै छलखिन, सिखाबै छलखिन, आब ई कर्मकाण्डीमे किया फँसल जाइ छथि? सीतो ठाकुरानीके आश्चर्य लागनि। ई तऽ मने मने सोचने छलखिन जे हम परीक्षा लै छी भगवानके। पूरा गाँवमे एकदमसँ ज्ञान मार्ग फैला देलथि। धीरे धीरे कानो कान पता चलि गेल महाप्रभु लग। जखन महाप्रभु लग पता चललथि तऽ श्री नित्यानंद प्रभु आ श्री हमर गौर महाप्रभु प्राणधन निताई गौर सुन्दर दुनू गोटे की केलथि? विदा भेलथि। कहलखिन चलू कनि शान्तिपुरसँ घुमि कऽ आबी। तऽ शान्तिपुर जे जाइ छथि, रस्तामे कनि दूर छै, 30 किलोमीटर साइड छै, तऽ 30-40 किलोमीटर छै, तऽ आबैमे टाइम लगतनि। तऽ रस्तेमे गंगाजी बहै छथिन, धूपके समय छलै, तऽ कहलखिन पैदल जे छै धूप लागत, गंगे मैयामे डुबकी लगायल जा। दुनू भाय गंगा मैयामे डुबकी लगेलथि आ हेलैत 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 जलके आनंद केली, जल केली करैत करैत पहुँच गेलथि शान्तिपुर। शान्तिपुर जे पहुँच गेलथि, एक बाद अद्वैताचार्यके घर पर जा रहल छथि। ओहिठिना अद्वैताचार्य जे छथि से खूब भजनके अथीके ज्ञान मार्गके प्रचार कऽ रहल छथि। ओ भीड़ लागल छै, एहि अन्नाके ई करबाक चाही, अन्नाके ई ज्ञान मार्गके प्रचार कर। महाप्रभुके क्रोध एलनि, महाप्रभुके क्रोध एतनि, अद्वैताचार्य प्रभुके मोने छलनि कि हमर केश पकड़ि कऽ हमरा सिखाबै। गुरु जामे यदि गुरु अहाँके बौआ बौआ बाबू बाबू करै छथि तऽ बुझि लियौ जे किछु तऽ गड़बड़ अछि। आ गुरु यदि अहाँके डाँटऽ लगलथि, गुस्सा करऽ लागलथि, तऽ बुझियौ अहाँके गुरु बहुत अपन मानै छथि, अहाँके सही मार्ग पर लऽ जाइ छथि। आ गुरु यदि अहाँके मान सम्मान करै छथि, किछु तऽ गड़बड़ अछि भाय, किछु तऽ कमी दिखै छनि हुनकामे, अहाँके नहि कहि रहल छथि। आ यदि डाँटै छथि, चमाट मारै छथि, हाथ उठाबै, बुझियौ वाह, बिल्कुल हमर जीवन धन्य भऽ गेल। तऽ अपन गुरुसँ भगवानसँ सब केओ चाहैए कि मारि खाइ। तऽ ताहि दुआरे अद्वैताचार्य चाहै छथि कि हमरा केश पकड़ि कऽ छिकाथि। तऽ आइ महाप्रभु एलखिन, केश एना कऽ बीचेमे केश एना कऽ पकड़ने टिकी, केश नम्बर नम्बर छलनि, एना पकड़ि कऽ सौंसे घुमा रहल छथि, घुमा रहल छथि, घुमा रहल। उएह टाइममे सीता ठाकुरानी आबि गेलखिन, भगवानके चरण पर खसलथि, भगवान की भेल, किया एना ई बुढ़बाके किया एना कऽ रहल छियै? नहि नहि, ई तोहर बुढ़बा जे छौ से बड़ा उड़ि रहल छौ आइ काल्हि। तखन फेर महाप्रभु शान्त भेलखिन। हुनका फेर आइ अद्वैताचार्य जे छथिन महाप्रभुके चरण पर खसलखिन, कहलखिन आइ हमर जीवन धन्य भऽ गेल हन, आइ अहाँ बुझि गेलियै कि अहीं हमर भगवान छी, ओहिसँ पैघ आइ संसारमे केओ नहि अछि। तऽ कहलखिन चल नवद्वीप। तऽ अद्वैताचार्य आइ सब किछु उठा कऽ नवद्वीप आबि गेलथि हन। नवद्वीपोमे अपन घर छलनि हुनकर, एकटा विद्यालय छलै, नवद्वीपमे रहऽ लगलथि हन। आब तऽ हिनकर महाप्रभुके सेना बहुत बढ़ि गेलखिन, भक्त सब दास सब बहुत बढ़ि गेलनि हन। आब जे सज्जन पुरुष सब छल, जे नहि तऽ राम मानै छल नहि तऽ कृष्ण मानै छल, लेकिन हमरा तकलीफो नहि अछि, महाप्रभुके साथ नहि दै छलखिन, कीर्तनमे नहि आबै छलखिन, लेकिन जे कीर्तन कऽ रहल छथिन तऽ हमरा कोनो तकलीफो नहि अछि, एहन छलथि। तीन, हँ हँ, तीन लोकके, तीन प्रकारके लोक छलै। एकटा तऽ महाप्रभु सङ्गमे छलखिन कीर्तन भजन केनहार, एकटा सज्जन पुरुष छलथि, कोनो हमरा तकलीफ नहि अछि, आ एकटा दुष्ट। तऽ दुष्टोके संख्या धीरे धीरे कम भऽ लागल, कम भऽ लागल। महाप्रभुके एतेक प्रकाश देखैत तऽ दुष्टो लोक जे छलाह से महाप्रभुके पार्टीमे आबऽ लगलथि, बढ़ऽ लगलनि। सज्जन पुरुष धीरे धीरे तऽ आबिए जाइए, सज्जन पुरुष सेहो आबि गेल महाप्रभुके ख्याति देख कऽ, प्रकाश देख कऽ। लेकिन दुष्टके दुष्टता जे छलै से हद भऽ रहल छलै, हद कऽ रहल छलै। तऽ ओहि टाइममे मुस्लिम शासक तऽ छलैहे, तऽ किछु हिन्दुए जे अछि, हिन्दू जे छै से ककरा कहबै गद्दार, ककरा कहबै की, अपन गद्दारी देखाइए दै छै। किछु हिन्दू होइते यऽ चापलूसी केनाइ, हर जगह भेट जायत अहाँके, इसकुल कॉलेज ऑफिस हर जगह भेटै छै, हर जगह चापलूसी चाटुकार। तऽ किछु चाटुकार काजीके, काजी नामके ओहिठुना मतलब मुस्लिमके शासन छलै, हुसैन शाहके शासन छलै, लेकिन काजी जे छलै ओहिके प्रमुख छलै ओहि एरियाके, नवद्वीपके एरियाके काजी। ठीक छै, काजीके जाकऽ समाद केलक से निमाइ जे अछि से भरि भरि राति, भरि भरि रातिके कीर्तन करैत रहैया, ढोल तमाशा बजाबैत रहैया, हमरा सबके सुतनाइ खण्डित भऽ गेल हन। जेना श्री महा प्रेमानन्द बाबा एक समयमे रातिके जाइ छलखिन तऽ नहि हल्ला भेल छलै। तऽ किछु दुष्ट व्यक्ति अछि आओर किछु नीक व्यक्ति अछि। तऽ दुष्ट व्यक्ति सब से हमर पढ़ा बच्चाके पढ़ाइमे डिस्टर्ब होइए, बच्चाके दुनिआदारी होइए। तऽ ई भरि भरि राति कीर्तन भजन करै छथि आओर आतङ्क फैलाबै छथि। तऽ काजी कहलखिन अच्छा ठीक छै। तऽ एक दिन की भेल, ओहि दिना महाप्रभु नहि गेल छलथि, नित्यानन्द प्रभु नहि गेल छलथि, अद्वैताचार्य प्रभु नहि गेल छलथि, श्रीवास आदि जे छलथि सब अपन भक्त लऽ कऽ सब खूब कीर्तन भजन कऽ रहल छलथि। संध्याकाल, संध्याकाल जे कीर्तन भजन खूब कऽ रहल छलथि तऽ उम्हरसँ काजी आयल। काजीके तऽ कम्प्लेन छलियै, पुलिस ऑफिसमे तऽ लिखायले छलै काजीके से ईसब एना एते टाइममे एना तंग करैया। काजी आबि कऽ हुनकर ढोलके फोड़ि देलखिन। सब हरिनाम कीर्तन करै छह, तोरा सबके यदि नवद्वीपमे रहनाइ छौ तऽ कलमा पर जे ओकरा मुस्लिम सबके होइ छै से पर ई कर, एहिठाम कीर्तन भजन नहि करऽ देबौ, तोरा पता छौ ने हमर राज छी, तऽ हमरा राजमे तू कीर्तन भजन नहि कऽ सकै छौ। सब सबटा महाप्रभुके लीला छियै, उएह करवाइए रहल छथिन, नहि तऽ हुनका हर दिन रहै छथिन कीर्तनमे, आइ किया नहि छथिन छै ने, सबटा हुनकर लीला छै। उएहसँ तऽ हमरा उएह लीलासँ तऽ हम अहाँ सिखबै, सुनबै, बुझबै, आगे बढ़बै। लीला मतलब ढोलक फोड़ि देलनि, मृदंग फोड़ि देलथि, करताल सब जे छै से छीन लेलक काजी, काजीके सेना सब सब ठीक छै।